दाइ गे गे दाइ जा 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 दाइ गे भैया के दे बाबू तू किया उठला हो चौकी पर से देख पानि, उठ उठ पानि। पानि पीबा पानि हमो बाप रे हम आबिते छलियै तब किया तू उतर गेला कते खांसे सुता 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 गे माय गे माय बाबू के हमेशा मना करते छे बाबू तू कोनो काम काज नहीं करा हम एता पर छेबे करे तो तू किया जेबा हां हम ले ला पानि ला ला पानि ला गे माय गे माय अला अला धार हाँ गार गा बेटी गे छोड़ दा कालियो अंडा हाँ बोला ना कहले दवाई खाइल हा हाँ दवाई नहीं खाइल हा खांसी वाला खाइल हा अच्छा ठीक है तू आराम कर आ हम उ का आते बेटी हाँ तू बहुत हमरा सेवा कर आय हा बाबू हम बेटी छिया तू हमरा जन्म देने छ त हमर कर्तव्य बने है ना कि बाप के सेवा पानी करे के आ तोर बेटा नहीं है त बाहर है आ माय मर गेलै माय हेबे नहीं करे त तोर सेवा पानी के कर देता आ हमें ना करबा हो आ त तू सुता हमें कपड़ा सब जे खींच के हम ले ले आबै छी पोखरी से ओ धोती में ओ धोती हाँ हाँ हाँ। ओ अच्छा ठीक है तू आराम कर तू का टेंशन लेबा हम छी ना हो तोर सेवा पानी करेला अबै छियै तब हम खाना उना बना देबो तऽ खइह गरम गरम आबि रहल छियै हम आ तू आराम करिह कोनो चीज नहि लिह हम अबै तऽ हम अपने देबो हाँ। आबि रहल छियै हम पोखरी से हे भगवान सातो जन्म में हमरा एहने बेटी दिअ बड़ सेवा बड़ सेवा करैया बेटी लोग झूठो में बेटा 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 करैया पानी बुन्नी के समय में कते दिक्कत भऽ जाइ है आय बारिश नहीं होइ छलै तऽ कते गर्मी लागै छलै आ बारिश होय लगलै तऽ हमर पूरा घरे दहा गेलै ओन्ना के कहलियै बजर खसुआ के कि रे बौआ कनि एक टेलर मट्टी बर भरा दे तऽ कहलकै गे माय भरा देबो आ से नहि भरेलक बुझब तऽ पानी उपछै छी तऽ मोनो खराब भऽ जाइ ई पानी खराबी नहि करै है आ से हमर बेटा बाते नहि बुझै है की कहिए की कहिए केकरा की कहिए पानी उपछि के सबटा ओने निकाल दै छी सबटा पानी बुढ़वा के घर तर सब खींच लाए पोखरी से सवेरे सकाल बुनी के दिन गे कतऽ जाइ छी गे दाइ गई काकी नहीं देखै छी बाबू के घर से उतर लेके जाइ छै खींचे ला पोखरी में बुझलियै कतऽ जेबै बाबू के घर तर लऽ के जाइ छै खींचे ला हाँ तऽ की करिए काकी भगवान हम ने गोस्तर कऽ देबै तऽ के कऽ देतै आँय बेटी टाटी किया रहै छै देखबै तऽ तू करबे करै छी दू भाई बहिनी छियै हमर भाई है के बाहर में आ हम छलियै अपना सासुर में जेनाहिते जे सुनलियै जे बाबूके मोन खराब है तऽ अपना घर ला कहलियै ये अहाँ हियाँके सब कुछ सम्हारू हमे छी बाबूके देख रेख करबै अपन कऽ धो कऽ देबै खाय पिए ला बुढ़बा के तबियत खराब के कऽ कऽ देतै के कर के है आँय? सही बात कहल है अरे बाप हो तऽ बाप के देख रेख नहीं करबी आय एगो देखै छियै हमरा बेटा के बज्जर खसक तीनों बेटा पुतोह के रहै है बाहर में एको रत्ती नहीं सोचे है कि हाँ हमर माय असगरे रहै है कम से कम एको गो छोड़ा के कहलिए एको गो बहू के छोड़ दे कोई नहीं हमर बात के मोजर दै है तीनों के तीनों मौगी लेके बाहर परदेश रहै है आये तो एको गो पुतोह के ताता रहिती अपन कऽ धऽ कऽ खियाबी तऽ अपन रहिती आय गे दाइ। दुनू सास पुतोह घर में की कहै छी आजकल जमाना नहि छै जे बेटी पुतोह के कोनो बात कहबी कोनो बात बजै छियै तऽ हमरा जवाब दै है ताहि दुआरे अपना हम पुतोह सबसे कहै छी गे दाइ तूहे सब खुश रह हमनी नहि कुछो बाजबो तोरा गे से काकी अहाँ अपन अंगना में के पानी उपछल जाइ छै सवेरे सकाले पोखरी देखै छी मेंग बुनी केना होइ है आँय? पोखरी से हाले धो धा के लेके आके जो दाइ, जो। पसारि के धो देबै जो। बाबू के हार तबियत खराब होना उनी रह जे गुरा कहीं गिर सही पड़ि बात कहली तू नहीं हाँ। बाप के देखबी हम जाइ तऽ के छी। देखतै बुझक बेटी होय तऽ एहन कि बाप के सेवा पानी में जी जान लगा के बाप के सेवा करे है आ हमर सबके बाल बच्चा हमर सबके बाल बच्चा कथी हमरा सबके सेवा करतै नहीं सेवा करतै मरबै तऽ अयतै मुँह में ऊक लगा देला खाली बेटी बुढ़बा के देख गे घुसकी बेटी गे। कहलियन ठीक छथिन ना, पहिले से आराम छन ना हिनका? के छ? बम्मा वाली। बम्मा वाली? हाँ। हाँ, पहिले से ठीक छिया, ठीक छिया पहिले से। चलथिन, भगवान भगवती करते तऽ ठीके रहथिन। दवाई दम खाइ छथिन ना टाइम से? दम फूलैया, सांस नहि दम होइया। फूलतन नहि, गरम पानी से किया नहि गलगला करै छथिन? आँय, गरम पानी नहि एहिमे, नहि एहिमे काम करै छी गरम पानी। गरम पानी नहि काम करै छन। अच्छा होथिन धीरे धीरे ओ दवाई फूकै वाला खैथिन जे तऽ ओकरा ठीक होथिन। फूकै वाला जे दवाई होइया हाँ हाँ ओ खाइ छी तब जाके कनि आराम होइया। हाँ, दम फूलै छन की तऽ कहै छै दही हमर बेटी जे आइ जिन्दो छी हम अखन। से तऽ सही बात कहै छथिन, हिनकर बेटी बड़ सेवा पानी करै छन। ओहन बेटी तऽ भगवान सबके दै जेहन हिनकर बेटी छन। आँय? बेटा हेबो या तऽ नाम के लिए, नाम के लिए, काम के लिए कोइ नहि। कथी बेटा बेटा करै छथिन? आँय, 7 गो बेटा राम के, एको गो नहि काम के। कहलियनि बेटिए के आशीर्वाद देथिन कि हिनका सेवा पानी करतन। देखै छथिन हमरा 3-3 गो बेटा, 3-3 गो पुतहु है, एको गो है हमरा लग में? आँय, अपने घिसियट काटि काटि के काम काज सबटा करै छी बाहर भीतर। ताहि दुआरे बेटी के आशीर्वाद देथिन कि बेटी हिनका सेवा पानी करतन। बेटी के, बेटी के आशीर्वाद दै छियै, दुनू हाथ आशीर्वाद दै छियै। दनदनाइत रहतै हमर बेटी, हे 101 हेतै, नहाय तो केस नहि टूटतै हमरा बेटी के, आशीर्वाद दै छियै। देखै छथिन कते सुन्दर हिनकर बेटी काम धंधा गू गोर सब खींचै छन। आँय, हम तऽ कहै छियनि सातो जिंदगी हिनकर एहने बेटी दै, बड़ नीक हिनकर बेटी छन। कहलियनि हम जाइ छियनि, हमरा अपने काम काज यऽ, जइयन? जा जा। अच्छा ठीक छै, जाइ छियनि। ओरिया के रहथिन, ओरिया के दवाई पानी खैथिन, जल्दी तबियत ठीक भऽ जेतनि हिनकर। जाइ छियनि हम। जा जा। जब तक जिंदा छे तब तक आबा मुँह देख ले, जा जा। रे बजर खसुआ टुनकी वाला, अरे ओत्ता पर कथी करै छी रे? कथी करै छी? हे बर्तन माजि रहलियै हन। तू है न हमरा कहि के गेलही कि घर के देखभाल करे ले। बुढ़बो मर जेतै तऽ बाप के करेजी लेबही? तू ही कहली कि हमर बाप मरतै तऽ का हम अथी श्राद्ध उराद्ध में आयब। कहली ई सब छोड़ू आ जल्दी से कागज पत्तर लेके आउ, आ नहि तऽ बुढ़बा के बेटा पुतोह जे आ जेतै तऽ पूरा जत्था जमीन लिखा लेतै। तुम ली हम बाप के करेजी फुटा पचर खसोने से। जल्दी से नहीं आओ। हाँ रखै छी फोन। बेटी गे दाइ, कखन गेलै कपड़ा खींचे, अखन तक नहि एलै। बाबू की भेल? खोखिने आराम? नहि नहि, दम फूलै हो, दम देख फूलै हो। कपड़ा सब खींच के लेलियै, पोखरी सब सबके पसारि देलियै आर गन्नी पर सबके कहलियै जल्दी से। देख मेंग बुनी के दिन नहि सूखै है के, रुका मालिश कऽ दै छियै। पसारि देलही, पसारि देलही कपड़ा? हाँ, सब कपड़ा के खींच के पसारि देलियै, सब के गन्नी पर धो देलियै। कहलियै पानी गरतै ना तऽ सबके घर में ला के आ पसारि देला बना। इहो धोती, इहो धोती में पेशाब हो गेल। इहा धोती में पेशाब भऽ गेलो? अच्छा ठीक है, रुका कनका हम पहले मालिश कऽ दै छियै तऽ धोती हम बदलि दै छियै। देह गर ठंडा हो जा है ना, तै पर ओना हो जा है। हम अपने कहै छी बाबू के हाल हाली मालिश उलिश कऽ देबै करबा तेल से, देह गरमायल रहत। ठंडा के मौसम में देखै छ ने बारिश होइ है, तै पर तोरा खोखी नहि आराम होइ छौ। दाइ। हाँ दाइ। बोला ना। बड़ा सेवा करै छ तू, बड़ा सेवा करै छ। हम तऽ भगवान से कहै छियै कि एगो तोरा कोखिमे संतान भऽ जैतौ, नाति नातिन चलि अयतै तऽ हम देख के मुँह अपन चलि जैतौ दुनिया छोड़ि कऽ। बाबू तू किया टेंशन लै छ? एक ने एक दिन तऽ नाति नातिनी होबे करता ना, खेलेबे करबक ना। अभी कथी है? चल जा, चलि जाब तब, चलि जाब तब। हर नहीं जब अभी तू जीबहक आ केना तोरा मरे नहीं देबा। अभी तोरा दवाई उवाई करबो, अच्छा से रखबो, बढ़िया बढ़िया डॉक्टर से दवाई करबो, तोरा मरे देबो बुढ़बा नहीं तर। सही बात कहै छथिन बाबूजी। अरे एते जल्दी कथी ला हिनका मरे देबन? अरे बढ़िया तरीका से हॉस्पिटल में भर्ती करवा के इलाज बाजी करबेबन हिनका, की है? हाँ बाबू केना मर जतै? के के पाहुन? हाँ गोल लगै छियन। आ, नीके रहू, नीके रहू। आब नहि जियब, आब नहि जियब, आब पाकल आम भऽ गेलहुँ। कहलिए कागज सब लेके, कहलिए आबेला से एलिए ना कागज सब लेके। हे देखै छी हाथे में है कागज। बढ़िया कहलिए से लेके चलि एलिए, बाबू से दस्तखत करवा लू। हाँ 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 बाबूजी। हाँ, कहलियनि हिनका एगो दस्तखत करबा के ने अंगूठा दऽ देथिन ना। कथी पर, कथी पर अंगूठा दिए? ई एगो कागज छनि जनधन वाला। की कहलिए? जनधन वाला कागज छै, ओहि पे अंगूठा दऽ देथिन ना। जनधन? हाँ। जनधन? हाँ। पाहुन, जिंदगी भरि तऽ धान अरजि के रखलियै, की करबै एकरा? हम लऽ जेबै मरबै तऽ आँय? ए, आ जन जन आब की करब जन कऽ कऽ आँय? आब हमरा कुछ नहि लैके यऽ, हमरा छोड़ि दिअ, आब हम एकदम रहि दिअ बिंदास। हँ। ये अहाँके बाबू तऽ देखै छियै उल्टा सीधा बाजि रहल हन। हम कहै छियै कुछो, कहै कुछो। तऽ कोनो उपाय तऽ लगेबै ने आइ, बाबूके कहबै कुछो करै छै कुछो, तऽ अपन दिमाग लगाउ ने कोनो ने कोनो उपाय। हाँ याद है। हाँ। कहै छै वृद्धा पेंशन वाला कागज छथि है ना? हाँ, कहियो कहियो। अच्छा। हँ। बाबूजी। हँ। कहलियनि कि ओ हमरा गलती से कहा गेलन छल, एहिमे ने वृद्धा पेंशन वाला कागज छथि फॉर्म, उएहमे कनि अंगूठा लगा देथिन ने, हिनका वृद्धा पेंशन में नाम जुड़ा देबनि। पाहुन, अहाँ की जुड़ेबै? अहाँ की जुड़ेबै आँय? ओ तऽ हमरा जुड़ले छै 1100 के, आब महीना दै लगलै। आब की जुड़ेब? पहिले दै छलै 400 के वृद्धा पेंशन, आब 1100 कऽ देलकै सरकार। बाबू, औरो पैसा बढ़ा देता, अंगूठा दे देबह तऽ। नहि, आब नहि बढ़ेतै। जखन तऽ बढ़ेतै तऽ न्यूजमे सुनैके मिल जेतै आँय, अखबारमे छपा जेतै, लोक सब बाजतै तऽ हम सुनि लेबै। हँ। इहाँ ने। की? आब की करबै? बुढ़बा के तऽ कतबो कुछो कहै छै तऽ बुढ़बा बात मानबे नहि लाइने करैया। पे नहि आ रहल हन बुढ़बा, हम की करी आब तऽ? सुनू ने। हाँ? हम कथी कहै छी, बाबूके कहियौ कि मृत्यु प्रमाण पत्र बनि रहल है, एहि पर जे साइन कऽ देतै तऽ बुढ़वा मरि जेतै, ओकर मरलाके बाद बुढ़ाके पैसा मिलतै आ बहुते पैसा मिलतै, बेटा पुतोह बुढ़वाके कामो काज कऽ देतै, से बात कहियौ। करतौ तोहर बाबू बात? तऽ बात करतै नहि बाबू? ठीक है, ठीक है, हम करै छियै। फिर नहि कि बहाना बना दे। हाँ। अरे नहि बहाना बनतै, अहाँ कहियौ तऽ बाबू पैसा कौड़ीके बड़ा लोभ हेतै। अच्छा। अच्छा, ठीक है, ठीक है। बाबूजी, बाबूजी कतऽ गेलखिन? बाबू तऽ अतै पर छलै ने, बाबू कतऽ गेलै? आँय बाबू। घरमे देख, देखियौ घरमे तऽ नहि घुसल, घुसि गेलै। किधर गेलै? हे, देखक देखक हमर बेटी जमाके आँय, बुझल तऽ हमर सम्पत्ति हर पहिले चाहैया, हम ई केनो नहि होइ देबै हमरा। बाबूजी। भागै दे। बाबूजी। गेदाय गेदाय, आइए बाबू एता नहीं है, ने घर में है, तऽ बाबू गेलै तऽ गेलै कतऽ? हे हे, बम्मा वाली, बम्मा वाली, यह बम्मा वाली क्या? कहलो कहलो, घर में चलो। कहल घर में? चलो। है ई की बात बजै छथिन? हम क्या घर में जइए? चल ना घर में, घर गे दैया, गे दैया, ई तऽ हमरा नाक कान कटबैथिन क। आय जवानी में एहन बात बोलबे नहि करै छलखिन, अखन बुढ़ारी में एहन बात बजै छथिन। आय हम ने घर तर में जायब। कहे का मतलब हमरा नुकाई के कतौ व्यवस्था करू। ओ नुकाई के व्यवस्था करू। नुकाय के छन हिनका तऽ से कहथिन ना तऽ जाथिन ना घर में नुका रहथिन ग। इएह ने कहै छी, घर में नुका रहै छी घर में। लेकिन हिनकर बात नहि बुझलियन, नुकाय छथिन कथी ला? सब बात गेदाय, बता गेदाय। देब, सब बात बता देब। सब बात बतैथिन। हमरा किछु समझ नहि आबि रहल छै, एते दिन तऽ बुढ़बा नहि अयलै हमरा अङ्गना घरमे नुकाय लए, आइ किया अयलै हँ नुकाय लए? ओ हमरा बुझि पड़ैए दालिमे किछु काला छै, ताहि दुआरे बुढ़बा हमरा घरमे अयलै नुकाय लए। एना करै छियै, एकरा बेटीसँ पूछि ले आबै छी, आखिर बात की छै। गेदाय गेदाय, कते हम सपना देखने छलियै आँय, कि पूरा जमीन जथा के मालकिनी बनब, आ से हमरा कुछ नहि हाथ लागल, कुछ नहि हाथ लागल। ई सब एहि मर्दाबा के चक्कर से भेलै। एहि मर्दाबा के हम फोन कऽ के कहलियै कि जल्दी से नहीं आउ आँय, आ से मर्दाबा एते लेट लगा देलकै आबे में जे कुछ कहि के नहि। ई बुढ़वा बुढ़ौरा कहाँ गेलै नहि गेलै से नहि जाना। ई बुढ़वा के तऽ मोन करे ठूटी जाइत के मारि देती आ पूरा जमीन जथा के मालकिनी हम बनि जेती, मगर मारियो केना दियै? बुढ़वा तऽ जेनाहिते मरि जेतै तेनाहिते बुढ़वा के बेटा के नाम से जमीन हो जेतै। आँय, ताहिके चलते हम सोचै छी कि बुढ़वा के जिते जिंदगी में हम अंगूठा लगा लू आ पूरा जमीन जथा हमर हो जायत। से हमरा तऽ माथा नहि काज करैया, ई बुढ़वा के नहि गेलै नहि गेलै गेतैया गेतैया। गे दाय, गे दाय, पूछौक तऽ स्वाति कहियै कि ई बापके एते सेवा पानी किया करै है। एतऽ पर तऽ दोसरे बात छै। आँय, ई सारा जमीन जत्था ई अपना नाम करै ला चाहै है, आ ओहो बुढ़बा के मारि के। गे दैया, गे दैया, स्वाति बुढ़बा हमरा हियाँ गेलै नुकाय ला। लेकिन एगो बात इहो तऽ सहिए बात कहलकै, किया नहि बुढ़बाके हमही मारि दै छी आ सारा जमीन जत्थाके मलकिनी हम बनि जेबै, आ लोकसब जे पुछतै कि बुढ़बा केना मरि गेलै तऽ हम कहबै मोन खराब छलै तैँ मरि गेलै, आ ओनाहु ककरो पतो नहि चलतै। सारा जमीन जत्था अपना नाम करबा लेबै। बुढ़बा हमरे घरमे नुकायल है, जाइ छै बुढ़बाके ठोठी पकड़िके चापिके मारि दै छी, नहि रहतै बाँस नहि बचतै बसली। जा रहल छी। कहाँ गेलखिन? आय बाहर निकलत ना कहलियन, कतऽ छथिन? कतऽ गेलै ई बुढ़बा? कतऽ चलि गेलै? घरमे हेबे नहि है। गे दैया, गे दैया, हम सोचलियै कि बुढ़बाके हमही किया नहि मारि दियै, ई बुढ़बा चलि कहाँ गेलै? आखिर बुढ़बा गेलै तऽ गेलै कहाँ? हमरा लागि रहल है कि बुढ़बा अपना घर तऽ नहि चलि गेलै। जाइ छियै पूछे ला। ये माथा पर हाथ धऽ कऽ झकनाइ छोड़ू आ चलू, काकी सब पूछै छै, कहीं बाबू के देखने होतै तऽ बता देतै। चलू ना, बैठ के हियाँ पर। काकी ये घुसकी कहली, काकी हमरा बाबू के देखलियै या? बुढ़बा के देखलही है तू? कोन बुढ़बा के? तोहर बाबू के। हमरा बाबू के? हाँ। ये हम अपना बाबू के हम देखती तऽ अहाँ से किया पूछतियै? अहाँ देखले हमरा बाबू के? हम तोहर बाबू के नहीं देखलियौ हा। गे दाइ गे, तऽ हमहूँ बाबू के कहाँ देखलियै हा? है चुप चुप, एक नंबर के तू दुनू प्राणी छाती से एक नंबर के। आइ गे, हम सबटा बात तोहर बुझै छियौ। तू हमर किया अपना बाप के खोज रहल छी? हमर बात अहाँ कथी ला बुझै छियै? कथी बुझै छियै अहाँ? किया हमरा बाबू के खोजै छियै? आ तू किया अपना बाप के खोजै छै से हमरा कह। हम अपना बाबू के, हम बाबू के बेटी छै तऽ बाबू के खोजे ने रे, बाबू के। तऽ हमहूँ तोहर बाबू के दौड़ दिया छियै, ताहि दुआरे खोज रहल छियै। चुप बुढ़िया, नहीं तऽ तू हमरा बाबू के दौड़ दिया छी तऽ तू खोजै छी। बता ने बाबू कतऽ गेलै? ये ई बुढ़िया तऽ बोलबे नहीं करै छै कुछो। गे, हम सबटा बात जानै छियौ, तू अपना बाप के किया खोज रहल छी? ओखन जे बतियाइ छली तू अपना से साथे, हम सबटा सुनि गेलियौ। तू जे कहली अपना बाप के ठोठी पकड़ के चाट के मारि देबै आ सारा जमीन जत्था के मलकिनी तू बनेला चाहै छी, सबटा बात हम सुनलियौ हँ। जे बुढ़िया के तऽ तू झूठ बोलै छै। हम कखन कहलियै? आइये हम कहलियै, ये हम कहलियै देखलियै बुढ़िया सबटा बात सुनि गेलै ने, अहूँ के चलते होइए कर चौबीस बुढ़िया घंटा ते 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 करैत रहै छी। बुढ़िया के हमेशा कान एम्हरे रहै एकर, एम्हरे ओकरा मोन में लालच है, ताहि दुआरे देख ने बाबूजी के खोजि रहलै हन। आइ गे बुढ़िया, हमर बाबू मरि जाओ का चाहे कुछो होते तऽ बाबू के बेटी छै तऽ जथा जमीन हमरे ने होते गे, तऽ तू बिन भाग के बीच में किया आबै छी? किया हम ओकर दर दियाद नहि छियै? एहिमे हमर नहि हिस्सा है? कनी मनी तऽ जरूर हमरो हिस्सा रहतै एहिमे। आँय? दर दियाद के हिस्सा नहीं होय छै, दर दियाद के हिस्सा बटा चोटा गेलै, खाली हमर बाबू के हिस्सा है। आ हमरा बाबू के हिस्सा में हमर होते ने तहरा भाई के होते, तोहर भाई ते तऽ हेबे नहीं करे, हमर होते। ई बात हमर बाबू कतऽ छै? तोहर बाबू के पता हमरो नहीं हो। हमरे अंगना में तोहर बाबू नुकायल छलो, ता ने तोरा से पूछे ला आलियो कि तोहर बाबू कतऽ गेलौ। तोरा अंगना में हमर बाबू नुकायल? हाँ। हाँ। बुढ़िया तो चल चल, हम अपना बाबू के लाग खोज के। जे हमरा अंगना में नहीं हो, हमरा अंगना से कतौ निकलि गेलो तोहर बाबू। गे दाय, गे दाय, तब बुढ़बा एता नहीं है, बुढ़बा तोरा घरे नहीं है, त ई बुढ़बा गेलै त गेलै कतऽ? बेटा चनमोहन, कहलियऽ हम एहि दुआरे फोन केलियऽ, तोरा से किछु जरूरी काज छल बतियाइके। बतिया सकै छियऽ? फुर्सतमे छहक? बुढ़ा जखन से बाबूजी! खोजै छियै बुढ़बा के, कतौ नहि मिलै छै। पता नहि बुढ़बा कहाँ गेलै नहि गेलै से नहि जान। हाँ बौआ, हाँ, हमर कहैके तात्पर्य ई ह कि देखक, आब तऽ तू सब गाँव नहि हेबक, तू सब तऽ भगवान भगवती कृपासँ हेबे दिल्लीएमे जमीन जथा लऽ कऽ घर बान्हि लेलहक, तऽ आब तऽ घर गाँवसँ तऽ मोह माया सबटा त्यागे देलहक। तऽ हमर कहैके तात्पर्य ई छलऽ बौआ कि जते जमीन जता छै, आँय, तऽ ओ सबटा हम ग्रामीणके नामसँ हम दान कऽ दै छियऽ। गै दाय, गे दाय, ई बुढ़बा कहै छै पूरा जमीन जथा हम ग्रामीण के लिख देबै। आँ देखो तऽ हम झूठो केना सेवा पानी 6 महीना से करै छी? आँ हम तऽ वही जमीन जथा के लोभे करै छी, पूरा के सेवा पानी करबै आ पूरा जमीन जथा अपना नाम से लिखवा के पूरा के मलकिन बनि जेबै। गे दाय, हम झूठो के ना तोरा बाबू के आगे पीछे करै छी। दूर जाओ बुढ़िया। हमहूँ सोचली कि कुछ जमीन जथा सुनियौ ने, सुनियौ ने, बुढ़बा कथी कहै छै? ग्रामीण सबके कहनाम छै कि एतऽ एगो पोखरि खुना देतै तऽ ठीक रहतै, स्नान करैमे सुविधा रहतै, किया तऽ बगलेमे भऽ गेल तोरा महादेव मंदिर। हाँ, महादेव के मंदिर लोग सब नहा सोना के अपन पूजा करै लए चलि जेतै। हाँ, ठीक रहतै ने? ठीक छ, ठीक छ। तऽ हाँ, तो इएह दुआरे हम तोरा फोन केने छलियै। चला, कोई बात नहीं, हाँ, कहुना के जियै छी अखन। हाँ हाँ, ठीक छ बौआ, राख। ई ले, ई ले, अब महादेव मंदिर के नामे पोखर कोना देते आ सब गाँव के लोग सब ओहिमे नहा के जेते पूजा करे ला। अब लेत रह जमीन। ई बुढ़वा डूब के ओही में मर जतै, मर जतै बुढ़वा। हाँ हाँ बुढ़वा, तू नीचा उतरा ता, नीचा उतरा। की भेलौ? आइ हो बुढ़वा, 6 महीना से घर में बीमार पड़ल छ त सेवा पानी करिया हम, आ जमीन जथा ग्रामीण के नाम से लिख दौ, पोखरी का ना दौ, आ सब नहैते महादेव मंदिर में जल चढ़ते, आ हम चल गेलियै महादेव मंदिर में भैंस के दहा गेलियै। नहीं हो की केला गे तू सब हमरा, की केला? हाँ गे, तोहं सब छोट छला तऽ तोरा सबके हम बहुते केलियौ, कमा खटा के पोस पाल केलियौ तोरा सबके। हाँ, आइ बुढ़ारी में तू हमरा कनि सेवा कऽ देले, ताहि खातिर हमरा उल्हन दै छै। ठीक है बुढ़वा, अपन जथा जमीन तऽ ग्रामीण के नामे लिख देल है ना, तो वही ग्रामीण के करिया हो, आका तोर सेवा पानी करता, खाना बना के खाता, मालिश करता। हम नहीं कुछ करबा, हम जाइ छी अपना सासुर। आ नहीं। एकता पर हम किया मरब पर बुढ़वा घर जब मरथिन ना तो ग्रामीण सब कर्म क्रिया कऽ देतै। हाँ। ग्रामीण जाओ जाओ, एते दिन जे हमरा सेवा केलहुँ तऽ अहाँ सब लोभे केलहुँ। हाँ, बिना स्वार्थ के कोई नहि ककरो मदद करै छै। हाँ, जे लोग छिपल छल हमरा लग तऽ अहाँ सब सेवो केलहुँ, आ नहि तऽ करिते तू सब गे नहीं करिते। ठीक है बुढ़ा, जा छियो, मरबू तऽ मुक देबे ला नहीं तो हमर घर वाला ने हम अइबा देखेला नहीं अइबा, मरल पड़ल रहबा, अइबा हम सब देखे। चल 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 चल। आइ काल्हि लोग केकरा पर विश्वास करतै? हम एहि बेटी जमाय पर विश्वास केलहुँ, कहलहुँ कि हमरा बेटी जमाय सेवा करैया, आ देखियौ तऽ एतऽ तऽ सारा चाहै छलै जमीन जथा बुढ़बा हमरा दऽ दे, ओकरा ठोठी दाबि के मारि दी। आइ बुझियौ, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू, केकरो पर विश्वास करब तऽ सोचि समझि के।